हेलो। हँ, हम तऽ ठीक छी। आ ई घरमे जे रोज 10 दिनपर, 15 दिनपर, 5 दिनपर जे रामायण महाभारत होइए, एहिसँ हमर नाको दम भऽ गेल हँ, बुझलहुँ ने? हमरा अहाँ एना करू, या तऽ अपना पास लऽ जाउ या नहि तऽ हमरा नैहरमे बैसा दिअ। आयो, ककर नहि दिमाग खराब हेतै यौ? ई हर 5 दिनपर, 7 दिनपर कहतै, हर हफ्ता कहतै मुर्गा खायब, माछ खायब। कतऽसँ हम खुएबै यौ? हँ, कते हमरा पैसा भेज दै छियै अहाँ जखन माछ मुर्गा खुएबै? हँ, तऽ से अहाँ बात करियौ आ नहि तऽ हमरा तहन कोनो जोगाड़ करू। ठीक छै ने? राखू अहाँ फोन। सब हम कतऽसँ माछ मुर्गा खुएबै? रहतै हमरा पास तखन ने। सब घरमे नाटक। हँ, कथी के हल्ला करै छै, आँय? कथी खाय ला की करब? हँ, हम अहाँके नहि टोकलहुँ, हमरा नहि टोकू। तऽ ठीक छै अहूँके ने? हँ, तऽ हल्ला करबै तऽ हम टोकबे करब। कथी के टोकब यौ? कथी के टोकब? हमरा जोड़ि कऽ खुआबै छी। नहि तऽ हमरा हँ? बदनामी केला करै छियै भैया लए? कथी बदनामी हम करै छी? अहाँ जे घरमे नाटक करै करै छी से कहियै ने भैया। हम नाटक करै छी? अहाँ जे ले अगर ला देतियै मुर्गा तऽ हल्ला चिल्ला होइतै? कतऽसँ मुर्गा आनि देतियै? कतऽसँ आनि देब? अपना घरवलाके समाज नहि कहियै? ओ हमरा जे रुपैआ पठबै छै ओकर जे हिसाब लेतै तऽ से हम नहि कहियै? तऽ माने 200 मे माने कि घटि जेतै पैसा ने? हँ, तऽ दियौ ने, 200 रुपैआ दियौ ने, कमा कऽ आनि कऽ अनियौ ने, तखन ने पता चलल जे कते अरे तऽ महीना जहिया छै। कमेबै ने तहिया देख लेबै। जहिया कमेबै बाप तहिया रे। देख लेबै। हँ, तऽ हल्ला- देखब, रोज मुर्गे खेब, रोज माछे हँ, खायब। तऽ देखबै, जहिया जहिया कमेबै ने तहिया देखबै बुझल ने? कि घीए केना मे मुर्गा छानि खाइ छानि कऽ छियै। खायब। आ यौ, सबके एनाहिते दोसर कमाइ पर रहै छै ने, कहै छै कि जे एनाहिते रहए तऽ ठाँव कऽ कऽ पाबी आ नहि तऽ पाबिते भागी आ से हँ वला तऽ बात हँ, तऽ करै झगड़ा छै। के केलकै? आँय, अहाँ झगड़ा अगर के केलकै? मुर्गा ला देतै तऽ झगड़ा नहि होतै? तऽ आ दियौ ने घर पैसा, पैसा दियौ ने। एतेक जे जी नमरैया, हँ, कोनो गलत अहाँके लाज लिहाज यऽ? ओतऽ भाय अहाँके अकेले दे धुन के कमाइ आ एतऽ अहाँ बैस कऽ तऽ मुर्गा भैया माछ पैसा भेजलकै? हँ? एक हफ्ता पहिले पैसा भेजने छल। अच्छा, तऽ एक हफ्ता जे पहिले पैसा भेजलकै, पैसा खतम नहि भेलै? हँ, ओ रखले छियै हम ओरिया जोगा कऽ। नहि, हमारा अहाँके खायके रहै तऽ तुरंत मंगा लै छै ने। देखै छी, अपने हमरा खायके रहै छै तऽ आनि लै छी। तऽ हम अकेले देखे ला खाय जाइ लै छी, छी। चोरा के अहाँके मंगा नहि लै दै छी। छी। आँय? हँ, तऽ देबो नहि करब। आब तऽ राखा कऽ आगू परसि कऽ हँ खाय नहि। हँ, तब एनते झगड़ा होइत रहै, आब खयबे नहि करब कोनो झगड़ा चीज। कराबी यौ? नहि तऽ हमरा नहि अहाँ झगड़ा छोड़ि दै कराबी छी यौ। ने। हँ? घरमे जे हल्ला करै छी तऽ केना बुढ़िया सब मानि हँ, बुढ़िया सब जाइ छै शिकायत करै ने। शिकायत करै ले। अहाँ जे नाटक करै छै घरमे से नहि पता चलै छै लोकके? जानि से नहि हँ? कराबै छै, अगर दोसर मुर्गा- पर जाइ छै पेटकुनिया बने रहै छै। अहाँ जे मौगी सब रंग, बुढ़िया सब रंग बाजै छै नहि। से हमरा नहि पता नहि तऽ हम चलै बाहर- छै यौ। हँ, तऽ बाहर बैठबो हँ? नहि करब। बेसी झाँपै के अथी नहि करू, बुझलौ ने? बेसी झाँपै के हँ, तऽ कोशिश पुछतै नहि तऽ करू। कहबे करबै, पुछतै तऽ कहबे हँ, तऽ करबै। कहियो हमहूँ कहबै ने। हम कोन दोसर गेली पहिले अपन घर वाला अहाँ जे अगर ठीक ठाक से मुर्गा अपन ले घर छै तऽ वाला घर समाज कहलियै, कहबै ने तऽ- अकेले हम खाइ छी मुर्गा, अहाँ नहि खाइ छियै? मुर्गे सन का रोग कऽ दे पेट। फेर कह दै छै उल्टा पुल्टा बोलू नहि। उल्टा पुल्टा हँ। अहाँ नहि बाजू। कते के माय बाप छोड़ि कऽ धन दौलत ताहि पर मे इतराइ छी। हँ, तऽ जादा माय बाप पे नहि जाब, कह दै से तऽ छी। कहि रहल छी, माय बाप गेल हँ छोड़ि कऽ। हँ, तऽ झगड़ा हमरा से तऽ हमरा कहू, माय बाप के मत कहू। सबके कहब। आब एक दिसन से पूरा खानदान के उड़ेह दियौ। हँ, तऽ अहाँके छोड़ देबो, अहाँके छोड़ देबो। अहाँके की की करब? हँ यौ, की करब अहाँ? हँ, तऽ भैया के ने कहि देब। भैया एगो में कहि दूगो दियौ लगा ने के भैया हम शिकायत करब। कहि दियौ, हमरा डर अहाँ यऽ। बहसे नहि करब हँ, अहाँ से। हम हुने अहाँसँ बहस करऽ चाहै छी। मुर्गा ले बुझलहुँ? देखियौ केना नहि हम कमाइ हुने छै। बहस हँ, करऽ कमेबै चाहै तऽ छी। केना आ नहि। मुर्गा देब, माछ देब, भाकुर माछ देब, परसि कऽ देब। हँ, तऽ आलू टोकबे नहि खायब। करब। हँ, टोकबे नहि। बुझलहुँ ने? टोकू नहि टोकू, हमरा सब